अपन परिचय दियौ। हम संतोष कुमार झा समाज सेवी आ प्रत्याशी पुत्र भेलहुँ वार्ड नंबर 28 धेरुकसँ। अच्छा, अहाँके क्षेत्रमे 3टा प्रत्याशी छथि। जी। जनता अहीं पर किया मूव करता? जनताके एहि दुआरे हमरा पर मूव करता कि हम पिछला 6 सालसँ जनताके लिए राति दिन एतऽ जे छै से ठाढ़ छी आओर जनताके सुख दुःखमे जेनाकि अहाँके हम बताबी कि बीचमे पोटासके प्रॉब्लम भेल छलै तऽ रातिके लड़ि झगड़िके हम अपना जनताके लिए पोटास दिएलहुँ। ओहिके बाद जे छै से हम अपना जनताके लिए रोड नालाके लिए, जेकि अहाँके बुझल हैत नगर परिषद क्षेत्रके जे 28 नम्बर वार्ड छै से अहाँके पूरा नगर परिषदमे सबसँ पिछड़ल वार्ड छै। एहिमे एकोटा एखन तक नाला नहि बनलै हँ। एगो दूगो नाला जे बनलै से हमसब रोडपर आन्दोलन कऽ कऽ अहाँके रेलवे गुमती जाम कऽ कऽ आ अहाँके जे छै से ओ रोड बनाबैके काम केलहुँ। आओर राति तक जनताके लिए राति दिन जखन भी कोनो प्रॉब्लम भेलै हँ तऽ हम बिना मुखियाके पदपर रहैत भरि राति जे छै से जनताके सेवा केलहुँ हँ। ताहि दुआरे हम जे छै चुनावमे ठाढ़ भेलहुँ हँ। क्षेत्रमे भ्रमण जे अहाँ करै छियै तऽ की कहि कऽ वोट माँगै छियै, की वादा? हुनका एके गो बात कहै छियै जे हम अहाँके 6 साल केलहुँ हँ, जे अहाँके लिए काम केलहुँ बेटा बनि कऽ, ओकर आब समय आबि गेलै हँ, ओहिके लिए अहाँ वोट करू। बस हुनका वएह बात कहै छियै जे अहाँके आधा रातिके थानाके काम भेल, कोर्ट कचहरीके काम भेल, कोनो ब्लॉकके आधार कार्ड राशन कार्डके काज भेल, मृत्यु पत्र मृत्यु प्रमाण पत्र जन्म प्रमाण पत्रके काज भेल, या कोनो सरकारीमे वृद्धा पेंशन या विधवा पेंशनके काम भेल हँ तऽ हम आधा रातिके अहाँके बेटा बनिकऽ ठाढ़ छलहुँ। आइ अहाँ हमर माय बाप बनिकऽ, माय बहिन बनिकऽ, गार्जियन बनिकऽ अहाँ हमरा आशीर्वाद दिअ। अच्छा, मानि लिअ जनता अगर जनादेश दै छै तऽ सबसँ प्रथम की काज करबै? 3टा काम एहन बताउ जे अहाँके लिए प्राथमिकता रहत। सबसँ पहिले हमरा वार्डके अन्दरमे जे छै से एकोटा मुख्य सड़कमे नाला नहि यऽ। सबसँ पहिले हम चाहब जे हमरा सबसँ पहिले मुख्य सड़कमे नाला बनय। दोसर जे हमर गाँवके एहिसँ पहिले जतेक भी जे छै से हमरा गाँवके प्रतिनिधि छलए ओ हमरा गाँवके अहाँके पता हैत सुनील जी जे एहि गाँवमे के नाम जे छै नक्शापर नहि छै। पूर्वी पहद्दीके नामसँ हमसभ जानल जा रहल छी। धेरुक पंचायत रहत, धेरुके कतहु नाम नहि छै। अपना गाँवके नामके अपना जे छै नक्शामे आनी। दोसर तेसर नम्बर जे छै हमरा शिक्षाके प्रति जे 10मा तक इसकुल हमरा गाँवमे नहि यऽ, जे हमर माय बेटी बहिन जवान जे छै से बेनीपुर पढ़ै लए जाइए तऽ ओकरा जे छै छेड़खानीके सामना करऽ पड़ैए, जकरा लिए हम 2-3 बेर लिखितमे शिकायतो कयने छी। तेसर हमर चौथा रहत जे स्वास्थ्यमे जे हमरा ओतऽ स्वास्थ्यके बहुत तकलीफ यऽ, एगो पोस्ट ऑफिस नहि यऽ आओर अहाँके जे छै से हमरा गाँवके अन्दरमे एको गो सामुदायिक भवन नहि यऽ, एको गो शादी भवन नहि यऽ। बहुत सारा प्रॉब्लम यऽ जेकि गाँव होइके नाते जे छै हमरा सबके तकलीफ पड़ैए। ताहि दुआरे ई चुनावमे जे छै से जनता कहलक जे अहाँ ठाढ़ होइयौ। आ सबसँ पहिले एगो अहाँके चैनलके माध्यमसँ कहब सुनील जी जे हमही एगो पहिला कैंडिडेट छियै, किएकि लेडीज सीट होइके नाते हमर माता राम ठाढ़ छथि, लेकिन हम अपना लिए वोट माँगै छी जे जनताके हम पूछिकऽ ठाढ़ भेलहुँ हन। हम घर घर जाकऽ पहिले पुछलियै जनताके कि हम ठाढ़ होइ आ कि नहि होइ। एक एक गो जनता हमरा कहलक कि अहाँ ठाढ़ होइ, तकर बाद हम जे छै नॉमिनेशन करेलहुँ हँ। ई पहिला कैंडिडेट अहाँके नगर परिषद क्षेत्रमे मिलत जे पहिले वोटसँ पहिले एक एक जनतासँ आशीर्वाद लेलकै जे ठाढ़ होइ कि नहि होइ। जनताके की गाना सॉरी दोसर बात छै कि धेरुक वार्ड 28के अन्दरमे अहाँके पता हैत कि जे मुखियासँ ज्यादा दलाल घुमै छै। तऽ हम अहाँके बिना कोनो पदपर रहैत 100सँ ज्यादा आदमीके प्रधानमंत्री आवास योजना बिना कोनो रिश्वत लिए दिएलहुँ हँ। आओर हम कोशिश करब जे एखनो एकहक गो आदमीके 3-3 गो मकान छै आओर कोनो कोनो गरीबके साफे मकान नहि छै, जे पहिले गरीबके लिस्टिंग कऽ कऽ ओकरा एक एक गोके जे प्रधानमंत्रीके सपना छै जे हर गरीबके मकान मिलै तकरा सपना पूरा करी आओर भ्रष्टाचार अपना गाँवसँ साफ मुक्त कऽ दी। आओर कोनो डर नहि रहै हमरा वार्डमे, रातिके जे छै सुरक्षित महिला घुमै, हर युवा एक दूसराके कार्यक्रम करै, तेहन बेहतर हम जे छै वार्डके बनाबी। जतेक भी उम्मीदवार रहै छथिन चुनावके समयमे कहै छथिन जे मानि लिअ जतेक भी काज जेना सड़क नाली या आवासके राशिमे कोनो प्रकारके घूस भ्रष्टाचारीके खतम करबाक ई सभटा ओ योजना जे छै से पहिले बतबै छथिन जे हम ई सभटाके सम्पन्न कऽ देब, कोनो प्रकारके समस्या नहि हुअ देब, लेकिन जितलाके बाद एहन कोनो प्रकारके काज नहि भऽ पाबै छै। एहिपर मे अहाँ की कहऽ चाहब? देखियौ, सबसँ पहिले हम कहऽ चाहब जे हम अहाँके कहलहुँ जे 6 सालसँ लगातार हमर गाँव वार्डके जे जनता छै ओ जानि रहल छै जे बिना कोनो पदपर रहैत हम कएटा नाला बनबा चुकल छी आन्दोलन कऽ कऽ रोडके, चाहे लोकल फीडरके बिजली छलै जेकि हमरा सबके महिनामे फीडरसँ बिजली मिलै छलै, ओहिके लिए हम जे छै रोड जाम कऽ कऽ लोकल फीडरसँ करेलहुँ। अनेको एहन वार्डमे हम काम कऽ चुकल छियै, ताहि दुआरे हम एतेक भरोसाके साथ कहै छियै कि हम जे कहबै से डंकाके चोटपर हम जनताके लिए करबै, राति दिन एक कऽ के लिए। की संदेश दिअ चाहबै अहाँ? जनताके एतबी सन्देश देबनि अहाँके चैनलके माध्यमसँ जे हम अहाँके वार्डसँ बिचौलियाके खतम कऽ देब, लूट खसोटके साफ समाप्त कऽ देब, अहाँके जतेक सरकारी योजना छै अहाँके गाँवेमे अन्दरमे जे छै से उपलब्ध भऽ जाय आओर हम अहाँके लिए बेटा बनिकऽ राति दिन खड़ा रहब। बस हमरापर एक बेर अहाँ भरोसा जताबू आ हमर जे छै से 10 तारीख जे चुनाव छै ताहिमे अहाँके ई वी एम क्रमांक संख्या 1 पर कलम दबात छाप छै जे हमर माताजी आशा देवी जे छै चुनावमे ठाढ़ छै। हुनका जिताबू मतलब संतोष झाके जितेलहुँ, हमर हाथके अहाँ मजगूत करू। एक बेर अहाँ 5 साल भरोसा जताके देखियौ। अगर हम भरोसा नहि जतायब तऽ अगिला बेर चुनावमे हम अहाँसँ वोट मांगै लए नहि आयब। धन्यवाद। अहाँ सब न्यूज चैनलके सेहो धन्यवाद करब आ जे हमर जनता देखै छी हुनकोसँ हुनको धन्यवाद करब कि हम लगातार काम कऽ रहलहुँ आ काम करब।